जय मिथिला। हम टिंकू झा। आइ अहाँ सबके हम दिखा रहल छी मिथिला के कोरोना। ई देखियौ, ई कोरोना छी, एकरा कहै छै कोरोना। कथी के गाछ छै बौआ? कोरोना छै। कोरोना के एकर की अचार होइ छै? बनै छै, खाइ छै, नहीं तो और सब कुछ बनि रहल छै एकर। तऽ ई केहन होइ छै? लाल लाल। ई लाल लाल होइ छै, लेकिन अभी खरचूरुस लगत ये। हम्म खरचूरुस लगत अभी। अच्छा, खट्टा मीठा। खट्टा मीठा। हाँ। देखियौ, ई बीमारी कोरोना नहि छै, ई कोरोना एकरा कहै छै। की करै छै एकरा? खायल जाइ एकर छै? अचारो बनै छै, चटनियो बनै छै, खेबो करै छै, नहीं तो खाइ जाइ खा छै। कऽ देखाउ, खा कऽ देखाउ। ई पूरा अभी खट्टा लगै छै। खट्टा छै। खट्टा देखियौ मीठा। ई पूरा देखियौ, ई कोरोना के भेलै, बीमारी वाला कोरोना नहि। एकर अचार और एकर चटनी बनै छै मिथिला के। और ओहू से नहीं तो खाइ छै। आत्मनिर्भर मिथिला में कोरोना के गाछ लगा कऽ ई बिकाइतो छै मार्केट में। हाँ, बहुत बिक छै। बिकाइ छै ने? और देखियौ अहाँ सब देखियौ, ई कोरोना के गाछ छै। और बौआ, की नाम अछि अहाँके यौ? हमर नाम आदेश कुमार झा भेल। अच्छा, ई अहाँके गाछ अछि? ई हमरे गाछ अछि, कोरोना के गाछ अछि। ई बीमारी नहि अछि, अहाँ सब जे बुझै छियै। ई कोरोना के गाछ अछि। एकर बहुत तरहक उपयोग होइया। बीमारी कोनो कोनो खायलो जाइया, ओकर बाद अचार बनैत अछि, ओकर बाद ओनाहु खाइ छी खटमीठी के रूप में। देख सकै छी, बहुत फड़ल छै। एखन एकर सीजन आयल छै, किछु दिन बाद ई पकतै। अहाँके पूरा जेना लीची सब मीठ होइया, ओही ओही प्रकार के इहो मीठ मीठ लागत और एकर बहुत नीक लागै छै। बौआ, तोहर नाम की छौ? गणेश कुमार महतो। गणेश महतो, अहूँ कोरोना बड़ा खा रहल छी तहन हाँ, सँ। नीक लगै छै देखियौ, खायमे। मिथिलामे कोरोना, कोरोनाके अचार बनै छै, कोरोनाके गाछ देखियौ। आ बहुत दिन अहूँ सबके भऽ गेल हैत कोरोनाके देखला। ई छै हरियाली, देखियौ। जय मिथिला। जय। देखियौ, कोरोना तोड़ि कऽ देखबै छथि, खा कऽ देखेलथि हे। एगो खयबो करियौ अहाँ। जी। जय मिथिला। जय मिथिला। एखन तऽ ई खट्टा लागैया, लेकिन किछु दिन बाद बहुत नीक लागत। जय मिथिला। जय मिथिला। ई जय मिथिला। मिथिलाके कोरोना।